साला असल अतेक ला कोटा काट के वह कोला काट ले छाट ना की। हां, कनी कनी ऊपरे से, ऊपरे से काट न तऽ बजतो गिरहत। उपला से काटे पड़े छै। हाँ, ऊपरे से न तऽ गिरहत बजतो, बड़ी खतर गिरहत छै। ई गल में आल धान छै, ताहि दुआरे उपला से काटे छै। हाँ हाँ। की कहलबी, गल में आल धान हम नहीं कहियो काटे छलियै ने, तब आनंद भए जाइ छै कि अगहनुआ धान के आदत भए गेल छै ने, तब हमरा नीचे से काटे ला आदत लागि जाइ छै, भुला दै छै, छुलते बिछल जाइ छै की। ई गरमा धान छै ने। हाँ। बड गर्मी। फिर ऊपर से काट, नीचे नीचा ओते कथी लए काटे छै, ऊपरे से काटे तऽ। तब एहिमे गलमायल धान में मुर्का गल मिलै छै। हाँ, मुर्का गर्मी लगै छै। कतेक ला पावल छै ये धान में छै। हाँ। हाँ, बड पावर। या। बाप रे, तब ई धान केहन लगै छै से? हाँ। बड़ा नीक, खायमे बड़ी नीक लगै छै। नीता। मीठ लगै छै ने? मीठ मीठ लागै छै। हाँ। जय जय छै ई धान। या। जल्दी जल्दी काट गिरहत ये चल। हम आने काटे तू आने काटे। हाँ। की जल्दी जल्दी काट, गिरहत आबै वाला छै। एहि सबके तऽ खेतमे हम कहि देलियै धान काटैके लेल, लेकिन ई नहि पुछलियै खेतेमे खेतै कि घर पर आबिके खेतै खाना। जाइ छी खेतेमे पूछि लै छियै। राजू भैया। हाँ। आ कहलियै कि जखन गेलियै घर पर कहै लए, हम तऽ भूलि गेलियै कहै लए। हाँ। खाना घर पर खेबह कि खेतेमे खेबह? खाना बनि गेल छै, खाना बनि कऽ तैयार छै। आँख उठाली तू पूछैया ला आयल है। हाँ। तऽ अखन हम भुला नहि गेलियै कहैके लेल, एक बेर कहै छी जाकऽ खेतमे पूछि लै छी। केजो छेबे करल छै, लगेमे तऽ छेबे करल, जाकऽ आनि लेबै। जा। हम जलखै लए कऽ नहि एलहुँ, भूख सब एकदम दिला कुदै छै पेटमे। खाना बनि गेल छै, दुइयो प्राणी छियै घर पर, बुझलियै? हाँ। आब डोल छै, पानि छै, तऽ नहि हेतै ने हमरा लए कऽ आबल, तऽ चलू ने घरे पर खाना खाय लाब। घरे पर केहन जेबै। आदमी छै लोग, खेत में लाके एते तऽ आब ओतऽ से घर जेबै तब घर जेबै। काटबै। हँ। बर्दने भए गेल ने, मंगनी में पैसा लागि जेता, खेतो ने कटतऽ। अपने खाली वजली पतली हाँ। काम करै छै आ बल से बल काम डाल के गलती कहै छै ने। नहि नहि, गलती हमर भेलै हन कि हम खाना लए कऽ नहि एलहुँ। अहाँके कहै छी, एते ऊपर से कथी लए तर? भैया, तू कनि ऊपरे से काट। ऊपरे से काटू ने, आधे पर गिरहत काटू कहल ने। कोनो अखनी न तऽ नहि, पैसा पैसा नहि देतौ ऊपर से नीचा काटबी तऽ। अच्छा, उपले से काटै छियै। हाँ, ऊपरे से काट। ई गरमा जे छै ने, गरमा के लार नहि पूरे छै, गरमा के लार बढ़िआँ नहि होइ छै। एहि दुआरे कहै छै ऊपरे पर काटि लेबै ने तऽ नीक रहतै, पुआरे टबा काम छै। या। हेत। ले, जा जा, जलखै ने आबै मालिक। जा जल्दी, हलियल का माल चाहियो ला लिया हो। मुरई लए लिअ, मुरई। सुनू ने। हाँ। छोड़ दियौ कटनाइ, चलू। कते टाइम? 5 मिनट लगतै, हम खाना खा लेब, घरे पर चलि आयब। नहि नहि न, बरदा जेबै। अच्छा चल न, छोड़ছি ना, खा लेबै ते लेबै। चल। चल। चलू ने भाईजी। अखनी ठंडा मौसम छै, अखनी काटबै ने धान तऽ कोला कोला खसतै। अखनी जखनी लए जेबै आ खा लेबै, सुति रहबै, बस नींद पड़ि जेतै से। केना करबै भैया? तब ओ कहै छै हम जेबे ने करबै तऽ हम असगरे जा की करबै। ह, तू जा ने, खाना ला के चलि आबिहे, हेतै ने? मेघो लगल छै, जल्दी जल्दी काटि तऽ भए जेतै काम। लए तऽ हम जाइ छियै। तब खाय ले नहि देबै? ह। नहि। आ सुनू ने। ठंडा मौसम छै, धान गरमा काट। अगर हमरा अखन घर मूड बनल छै हाँ, ने। मूड बनल छै एकदम। आकाशो के मूड बनल छै। हाँ। पातालो के मूड पातालो बनल के। छै, अपनो लोग के मूड हाँ। बनल छै ने, अखने तऽ मूड खराब भए गेल छै। लए के आबू जल्दी खाना जा। जल्दी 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 काट। अगर हम खाना में 5 मिनट लेटो भए जेबै ने, हाँ। बुझलियै, तऽ अहाँ घरे पर चलि आयब, भए जेबै, हम कोनो दोसर काममे फँसि जेबै, बुझलियै? सुनै छियै कथी कथी कहै तब छै? नहि, तब खेत नहि कटत मालिक, जल्दी खाना लए कऽ यौ। अच्छा लिअ तऽ हम जाइ छी तऽ। अच्छा लिअ। भूख छै तऽ दिमाग खराब होइ छै आ माछ हम देख के ने माछ तऽ खा लै छै। हाँ, हाँ, धूप तेरा। ओए, धान काट ने, गीते गाबै लए आयल छी? काटै छियै ने। धान काट ने, बोलो। गीतो गाबै, धानो काटबै ने। धान गीत नहि गाब, धान काट। आ तऽ हेत लिअ। हाँ। काट। हो हो हो, लूप तेला मस्ताना। अरे धान काट। मेला दीवाना भूल कोई हमसे ना हो जाए रूप चला मस्ताना प्यार मेरा दीवाना भूल कोई हमसे ना हो जाए। भए गेलै जकर हम एलियै घर खेतमे कहैके लेल कुत्ते छुइ देलकै हन। भैया हँ। ले पानि पी ले। पानिए टा लए कऽ एल मालिक। जुलूम भए गेलै, सब खाना बना कऽ पानिमे चलि गेलै हन। की भेल? जते देरमे हम अहाँके खेतमे कहैके लेल हँ। घर खुगले छलै हन, हँ। कुत्ता सब रोटी के छुइ देलकै। कुत्ताके टांग तोड़ल नहि भेल? टांग की तोड़बै, ताबे तऽ रोटी देखले मुँहमे लगा अङ्गना से भागि गेलै। कनिया हमरा ई बात कहलकै। आब कह भूखले सकबै काटैमे? अरे ठीक है, हम फेनो जाइ छै बना देलक खाना, तबे हम सब पानि पी लिअ। ताबे ताबे अपनो लोग एक मिनट सुति ला के कुत्ता खा लेलकै, बिलाइ खा लेलकै, आब खाना खलबी ने। दोकानो में पैसो नहीं रहा मालिक, जब मुड़ियो तुड़ियो लए कऽ आबितह, दालमोट लए कऽ आबितह, बिस्कुट चाय लए कऽ आबितह तब ने हेतियै। भूखले काटल हेतै, सकबै? अच्छा लिए, आब अहाँ जेनाहिए कहै करै लए हम ओनाहिए करै छी। जाइ छी दौड़ कऽ होटलमे समोसा खेबै ने? समोसा हँ खेबै, से चीज खेबै भूख से। चल चल तऽ चल, चक्का राखने छियै। हम्म। 5 तला मकान ये, खाली फोकटे में चारि काम करा लेबै या। कहाँ फोकटे में काम करै छी? अहाँ सब हम रोज दए रहल छी ने। इलेक्शन के टाइम में तऽ सोझा बुलाबैत रहै छै लाख के लाख टका, अखनो आके 50 टका ने पानि खर्चा- पिए वाला पी लेली, तू फेंक देली, वएह पानि पीबै हम। राख लिए तऽ खैच पड़लै ने। खसि पड़लै, गरकि गेलै तऽ ओ पानि पीबै? अच्छा भूखल में ओहिना लिस्ट खींच चलै छै लोक के, की ला पानि पी ला। लिअ लिअ, हम अपने समोसा नेने आबै छी। भूख लगल तोरा खोज झाड़ै छै हमरा पर कि मालिक पर झाड़बी? वएह तऽ कहै छी ने, ला तहूँ पानि पी ला। हम नेने आबै छी समोसा, ताबे अहाँ सब काटू। हँ जल्दी लए लिअ, भूख से नहि तऽ फेर अथी के खिया देबै हाथी के। मालिक हे रसगुल्ला लए लेबै 2टा के, प्याज लगल छै ने तऽ पानि पियै नीक लगतै तब। अच्छा हेतै हेतै, हम नेने आबै रसगुल्ला 10 रुपैआ।